हम तऽ कहै छियौ भैया, सार के टेटुआ दबा दै छी, न रहतै न करतै। ए टेटुआ दबा के चल जे जेल में छोड़ देले सार के। कते बड़का जिंदगी है। सबसे बड़का बेवकूफ तो उ मौगी सब है जे ओहन बुढ़वा से बियाह कर लेलकै। सार हमर मतारी बने लायक है, हम अपनो सबसे छोट एज के है, आ तब ओकरा जोरे बियाह कर लेलकै हमर बाबू। कहता सार एक रति लाज विचार लगले। एना कर तू सब धान तान काटा आ काट उट के खरियाना में दे दो। चल ले चल, घरे चल, छोड़ दही धान उन काट के रस्तो में खरियाना जे है से लोग सब बजित रहै छै। छोड़ ना, रास्ता के चक्कर कैला करी जे। आब जे हमरा तोरा कदी दोस्ती तो वही सार बुढ़वा के। चल ना। चला चला। सब कुछ कबो के खरियाना में दबो धान। कते मच्छर कटे है। कते मच्छर कटे है। ए घघरापुर वाली कते गुनगुनाइ छै, आराम से चैन से सुतत न। अहाँ कैला सढ़िया लेखा भोंकरे छी राइतो क, जब भी तभी रे ठनकैते ठैसी। ए चुप न। ये उठ के जाओ तो भोंकरबू हमर दूरा पर। दूध तोड़ी के ऊ हल्ला कैले करे लगली, सुत न दू चैन से, देह दुखाइया। अहाँ चैन से सुतै छी आँय? भरि राति हम फोफियाइ छी, कथी सढ़िया छी कि कथी छी जे खाली फोफरैया कटै। एकरा दुनू के हल्ला में हमरो नींद नहीं होत। हे भगवान, कोन कोढ़ी बाटे ओ हमर हुसकुरा। हमरे ओरिया कोनी घुसु घुसाइ के सुता न होय, झोल का बलावा त लैबे न करता। सुतू ने आ देलक सतावे चैन है से त सुतू। ठाइसी बीमारी वाला के, कंठा सारू वाला के कथी मुंह में भऽ जाइत है नि लोग ये। डरल न का गेली, दुनू चैन से नहीं सुतत नहीं। अहाँ के तऽ हम कई दिना से कहै छी जे दूरे पर यहाँ सुतू, बोर भऽ गेली तऽ घर में घुसी आइल तू। से बात तऽ हमहूँ कहै छी, बुढ़बा के तऽ बाहरा में नींदे नहीं होय, खाली भीतर रहते घुसी आयल बीच में आ खोंखते। एगो बीमारी भऽ गेल, दूरा पर नहीं सुतऽ जाइए। कते बजने छै, दू दू टा बियाह कऽ के लोक दूरा पर सुते है। हे चुप, कते हल्ला करैया, चुपचाप सुतऽ नहीं होइया, हल्ला पर हल्ला करैया। चुप साहब के मिल चुप। चुप भऽ के सुतू दुनू को। काकी, ये काकी गई दाई आ गई, सुतले दिन कता से कता चल गेले। सबेर भऽ गेलै। गई माँ आगे कता से कता दिन चल गेले, काका सुतले अखनी तक। कथी कहै छै कनिया, डाँड़ पीठी दुखायल रहै, हमरा नहि जनैत रहै छी कि बोर भऽ गेलै कि। काका, काकी कतौ चल गेल है, नहीं देखै छियै, कतऽ गेलै काकी? ए कथी कहै छै कनिया, सुतले है दुनू आ अभी तक नहि उठले। देख तऽ किरीन कतऽ से कतऽ चलि गेलै आ हमरे उठऽ पड़ल। चलि एलै दूध लऽ कऽ। दूध उठौना लगा ले तऽ ले ला के ला ने, सब दिन हमी आउ दै ला, हम नहीं एबै दिन से दै ला। की हल्ला करी, जब भी तब भी ठैसी वाला खोकते रहे। आ ये काकी एते बेर तक के रहे सुतल? भोर भ गेलै? नहीं, राइते है। गई दिया दूध लगा कखन एलो गता? तो अहाँ आर कथी सुतले छली त हम चलि आउ? लाबा लाबा, चाय के टाइम बीत जाए तब अबै छ दूध लगे, ले धर। आ ये काकी अहाँ लाज धो के पी गेल छियै? उल्टे कहै छी त मे अखन चाय के बेर चलि गेला, सुति के उठै छी 12 बजे, खोजै छी दूध 9 बजे। अहाँके दूध देबे के मन हुआ ने तऽ दूध दू, बेसी भाषण नहि ठोकू। हाँ। भाषण ठोकऽ वाली बनैया। कतबो बजे उठू, अहाँके कथी हबे से ये? दूगो जुआन बेटा के बाप से बियाह करन छ, बोली फूटे हो का। धोचिया है बोलबे तू। त कथी? हे बेसी अकर नहीं देखा, दूध दिया के है त दूध दिया या नहीं त घसकू है जैसे। ओए दैया, सौ दिन के पाछ लगा मारे उठै है। ए, के सौ दिन दुनू बहिन छियै। हम नहीं आब दूध दै लाई दिन। त नहीं आबि। जा हमर लोटा ये। ए कनिया। लोटा लाव करै हला छी। लोटा हमर। धोचिया है। ए, झगड़ा नहीं कर न कनिया, की भऽ गेलै के देखै छी कि ने आ या रोसी पड़ोसी के मुंह कते खुलै है, बियाह कइने छै बुढ़वा जोरे हम सब दाल डाली। चुपचाप जाओ। आई दिन हमरा गेल दूध नहीं ले आए कोई। जाउ न कनिया। नहीं भैंसी बिसी के गेल त फेर कहिया। बिसाई के जाओ भगवान दया चल से। सुते। गुमान से और नहीं कोई। चाय बनाएब हम, कुराच मन क के आबै अपने छी। बना लू आ पियो, हम ताले सुतै छी। बाबू बाबू, बुढ़ारी में दू दू टा बियाह कैले तैयो कहीं अपने बना लेला। पता नहीं हमार भगवान कौन जिंदगी के फल दे रहा, कर्म कथी कऽ लेली। अते बढ़िया बेटे दुनू के बियाह करी तऽ ठीक रही। भौजी, ये भौजी छी, लाज लगी हमरा, कथी हम कही भौजी? हाँ ये बोलू ना। कथी बाजू भौजी, अयली अहीं से कनी काम छल। कोन काम रहलक हा? कहलियै 2-4 हजार रुपैआ दिउ ने कनी। आइए अहाँ हमरा से रुपया मांगे छी, जाउ ना अहाँ अपना जोन की मतारी से रुपया मांगब। एह अहूँ कि न भौजी, जे है से जेहन से कही दै छी। कहू तऽ बुढ़बा बियाह कऽ लेलकै तऽ एहिमे हमर दुनू भाईके कोनो दोष है? हमही दुनू भाई ओकरा जबरदस्ती बियाह करा देलियै। कहू तऽ कि ओ अपने मन से बुढ़वा कऽ लेलकै आ सब कोइ बात फेंके हमरे कहै छी आ हमरा भाइएके कहै छी। हमर भाइ तऽ घरोसँ न निकली लाज से, हमरा से बेसी लाज तऽ हमरा भाइके लगी है। आइए अहाँ न देखै छी ओ बुढ़बा तऽ भला बूढ़ होली तऽ ओकर दिमाग सठिया गेलै आ ओ दुनू मौगी सब कते मिलाप रखले रहैया। दूध तोरी के कथी लागी हमरा जे है से ओकरा सबमे अथी करै छी जोड़ै छी, ओ हमर कोइ नहि है। वो मौगी जे है हमर बाबूके जे बहू है, हमरा बाबूके बहू बुझै छी ओहि ओहि सार पोती सबके हम जैसे मतारी कहबै थुकबै ओकरा सबके देह पर, लाजो न लगै छै की कहू। आ एते मेल मिलाप से ओ दुनू रहै छै जेना बुझाइ छै हमर बाबू जुआन तेना ओ बुढ़बा पर केना रहतियै। कते दिन हमर बाबूके जिंदगी कहू तऽ 2 से 4 साल में बुढ़बा मरि जेतै तऽ ओहि मौगी सबके कोन हाल होतै। न देखै छी बौआ अहाँके बाबू जे मरत तऽ ओ मौगी सब दोसर मर्दबा खोज ले। एकदम सही बात कहै छी, ओहन ओहन मौगी के कोन ठेकान, ओहन ओहन मौगी बताउ जब बुढ़बा पर जे आ कथी के लोभ हमर बाबू ओकरा दऽ के बियाह कऽ लेलकै से जाने भगवान। सही बात कहै छी, हमरा बाबू के मरिते मात्र मौगी दोसर भागि जेतै घर से आ दोसर मर्दबा लऽ के चलि जेतै। हाँ ओहन मौगी सबके उहे काम एना रहै ने। करू हमरा दिउ रुपैआ हबे तऽ दिउ कनि हमरा काम, हम 10 दिन के बाद हम दऽ देब। खाद हमरा छीटैके हबे, अल्लू तल्लू हेबे बाड़ीमे, बुढ़बा से मांगै छी तऽ जे है से नवके मतारीमे है ऊपरी नीचा करै छी तऽ की कहै छियै बाप रे बुझा जी हाय नारायण हाय नारायण हमर घरवाली घरवाली हमरा दिउ हमरा खाद छीटैके है। ए रुकू बौआ हम लेके आबै छी। दिउ। ये ओ खोखब बाद में पहले गरम गरम चाय बनाओ ना। माथा दुखाय चाय लागी जल्दी करू ना। बनाबि रहल छी कते आस वाला करै छी। आ सुनो चाय बनाबे से पहले कनिका ई गरम पानि कऽ दू तऽ। नहीं पहले चाय बनाओ कहला कि माथा बड़ दुखाय चाय बनाओ पहले। हाँ हाँ करिते छी हल्ला नहीं करू ना। अहाँ के तऽ 1 घंटा लगे यहाँ पजारे में, पता नहीं चाय कखन बनते गरम पानि कखन होते आ खाना कखन बनते। हमरा तऽ बुझाइए घर में बियाह कऽ के फंसि गेल छी। ए नहीं बिताउ न ओते हल्ला नहीं करू ना, आचो ने बढ़िया जगह लगे एक दे रहल छी नहीं बना के। आइए आधे बर्तन लायल छी कल पर से धो के आ यारो बर्तन कले पर छोड़ देने छियै। कनिका मनिका छूट गेलै जाउ न धो देबै कनिका। जाला चा खदकै ताला जाओ धो के लाउ ग। हां हां हम सब नहीं छुअब। ओ बाऊ बाऊ कनिका जे छोट के जाउ ना धो लेब अपने से। उहे लागे हम बियाह केली, छोटकी छोटकी खाली मुंह में रहे जेना बुझाइ घर के नौकर छी। जाओ चा खदकै ताले मोच के लाओ। नहीं होई तो बड़की अपने से जाउ न धो दियो न कनिका। कथी कथी एक बाजी आरो बाजू त अई चूल्ही में मुरी घुसिया देब, हम नहीं करे वाला कोनो काम छी। आब सोचलिए कि दूगो बियाह कर लै छी सुख रहत बड़ दुख भऽ गेल। चाय देखैत रहब कनिका हम बर्तन धो के अबै छी। अच्छा जाओ जल्दी जाओ कनिका आँचो लगा देबै कि ना? होते जाओ ना हम देख देब चाय के। ठीक है जो के जो बैठो जा देख दै छी। आ कहीं पहले हमरा गरम पानी दे त कप में, हमरा गैस बनल पेट हो रहिया। हमरा माथा दुखाया चाय पहले बनवा दे। हे आ हमरा सब पाछा आयल छै बियाह क के गिरथाइन नहीं बन से हम कहि देलियो। ओना नहीं बाजू ना हमहू त बियाह क के आयल छी ने, अहीं के the they छी पहले गरम पानी लू। हमरा त नसीब फूटल बुझाय कते लागल टोपिया में टूटबो नहीं करे दुनू के कहली और तेरे नहीं हम कोई कथी करू मन करिए बुढ़ारी में फसरी लटक जैती। कोन कलम कऽ लेली हम एगो तो एगो आ दोसरो से हम शादी कऽ लेली वही रूपे से फंस गेली हम। रूप देख ली लोभा गेली आ लोभा के शादी कऽ लेली बेटा के वही हुए न बेटा देखे हमारे घर वाली देखे। अब ये दुख के बात जे दुनू बेटा के कहबै देखते या सुनते तो हमरा मुंह पर चारि लोहिया थूकि देते। नतनी छै। हाँ कथी भेला? कनिका धो देतै ई बर्तन। काम तोर बाप के नौकर छियै जाने ओकरा के मोह देला लबकी नानी के। गई नतनी गे तू हमरा उहे बात कहै छै, एक तऽ बूढ़ पुरान धिया पुता सब हमरा थुकारे हबा आ तू से बात कहै छै कनिका साफ कऽ देने बारा बर्तन। कन हम मोह दै छै मोह छै हम ककरो बर्तन मोह छिकै। गई सुन न हमरा तब नसीब फूटल कथी करिए अब के हमरा साथ देते या केकरा दुख के बात कहिए। जे कुछ कह चाय तू बड़ी मस्त बनबै छै छोटकी। सही बात, हम बड़ चिकन चाहे बनाबै छी। नहीं गई, जब कनी कनी ठंडी जे चढ़ऽ लगी है आ आदि के कुछ के दऽ दही तऽ बड़ा टेस्टी भऽ जाइत रहै है आ गर्मियो लगैत रही देह में। जा चलि ले बेटा, दाइ दाइ के छोटकी चाय छानि कऽ आनि दै छी। हे कौन बेटा सार नतनी, तोरा सबके डर लगे छु कि न लगे छु? तू हमर बेटी। रे बेटा, तू कतनो नफरत कऽ ले, लेकिन हम दुनू सौ दिन तोरा बेटे मानै छियौ। गिलास सब नहीं मोजने बुढ़वा, ले बेटा हमरे जूठ पी ले। ए चुप चुप, कथी के बेटा, कौन बेटा? तू सब कह दै छु, आब जे एक बेर बेटा कह देले तऽ ठीक न होतौ। केहन बात बजै छै बेटा, लोक बेटा के बेटा नहीं कहते तऽ कथी कथी तू ही कहता? सेहे कहियो ना, हमरा सबके बेटा कहे में लाजे न लगे, मतार कहे में कते लाज लगे है। लाज तऽ तोरा सबके लागे के चाही, हमरा जन्म देले छे, तू सब जन्म देले छे। जन्म नहीं देने छी तऽ तैयो मतार भेली कि नहीं भेली से कहू तऽ, अहाँ बाप से बियाह केने छी तऽ? गे गे दांत वाली, हमरा भैया से तऽ 5-7 साल छोटे होबे आ लाज शरम न लगी छौ। बेटा छी तऽ बेटा नहीं कहत कथी कहत? गे। तऽ छोड़ दियौ, एकरा जोरे मुँहे नहीं लगेबै, जेठ के जोरे मुँह लगायब। लू ना पी लू ना तऽ। फेर लग काटि देबो, हम काटि देबो। छोड़ दे, चलू दे। हे गे छोटकी सुन ना, कह ना। जे कुछ कह, ई छड़ा के बात हमरा सीधे सीना में लगलो हुआ। एकर घमंड उतार कर रहब। नहीं, आ हमरा पीत लड़ हुए बुढ़वा पर, ई बुढ़वा जोरे बियाह क के नहीं बुझाइ फंसि करम गेल छी। फूटि गेल करम, आबऽ दे बुढ़वा के। एकरा सब के ये सन के लड़का जोरे बियाह करे के चाही, कहाँ से ई टंग टुट्टा बुढ़वा जोरे बियाह कर लेली? आ आबऽ दे। देखले ने कथी कहल कौआ। चल। आ कतऽ जाइ छी अहाँ सब? कतऽ नहीं जाओ, जाइ छी ई घर छोड़ के, बड़ अपन बुराई सुन लेली हम सब। ए, कथी भेलैया? कुछो न भेल, एक छीन नहि आबै घर में। रुकू। छोटकी राखू ना किनका। नहीं नहीं राख, चल दुनू के एक जगह रह के गुजारा कर ले, लेकिन चल। बुढ़वा पर नहीं रहबे। ये एना नहीं बाजू ना, गांव समाज के लोग कटी कटे आ वो छोड़ू गांव समाज के, हमर दुनू बेटा कटी कटे सार भेलो ना सकी ने बूढ़ में बियाह केले त हे ए आग सबके गोर पकड़े छी, हमरा नहीं छोड़ के जाओ ना। ये चुप, अहाँ के दुनू बेटा चाहे जे दुनू मौगी नहीं रहे, आ आंखो हमरा सबके खुल गेल, हटो इधर से। ए, रुकू ना, हटो ना। ए, रुकू ना। हटो, जो भाग मत, बूढ़ में बियाह कर, ए, चल। सुनो ना, ओ बा, ओ बा। छोड़ के भाग गेलै, आब हमरा कोन हालत होतै, हम कथी करियै के बेटा लग कोन मुँह देखेबै? कते सार हमरा बचबै नहि छै, सार बहु कैले के तहिया से आब हमरा लग कैला एलै, आब बुढ़ारीमे हम कथी करियै? आब और लोग सब आब तोहे कह कथी करियै?